आँय चीनी मिल बंद छौ, पेपर मिल बंद छौ, जूट मिल बंद छौ। रे बेहया, बेशरम, बेहुदा, तोरा सबके ई तरीका नहि, ई ई तोरा सरकारके बतेबही से नहि होइ छौ। खाली नाच करै छै, ढोरीमे दही चूड़ा खियाबै छै। एम्स कहाँ मिललै? सेंट्रल यूनिवर्सिटी कहाँ छै? हमर I T park कहाँ? हमर उद्योग धन्धाके रिवाइवल? आओर तऽ आओर खेतीके अधिकार जे आधारित कृषि योग्य हमर भूमि छै, तकर रोड मैप कहिया तैयार हेतै? बताउ, ई लड़का 12 ज्योतिर्लिंग घुमि कऽ आयल छलै। ओ एकरा की मान सम्मान छलै लोकके? महादेवके प्रतिघात मेरा तभी तुम मुझ पर आघात करना। हाँ, जो पराजय का अगर सोचा हो तो रण की शुरुआत नहीं करना। के धरती छै मंडन मिश्र, अयाची, लोरिक, सलेश, दीना बद्रीके धरती छै। एतऽ एक से एक विद्वान भेलै जे अपना दम पर पूरा विश्वमे अपन पहचान रखलकै। तू की पहचान जतबऽ चाहै छी रे गाली गलौज कऽ कऽ अपनामे? नीति आयोग साफ साफ मोटका अक्षरमे लिखने छै कि 20 लाख मिथिलाके लोग जे गंगाके एहि पार रहै छी, जिलो गिना देलहुँ अहाँके, सस्ता मजदूरके जरिया छी। जय मिथिला, हम राधा मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दिए एखन के व्यक्ति लग हम छी, ई अहाँ चिन्हते हमारा मिथिलांचल से बिलोंग करै छी। कोनो जिला चाहे मधुबनी, दरभंगा, सीतामढ़ी या अन्य जिला मिथिलांचल से होइ, ओतऽ बिलोंग करै छै तऽ हिनका चिन्हते हमारा मिथिलांचल से जानल मानल हस्ती छथि और क्रांतिकारी रूपमे तिनको नाम आबै छै तऽ मधुबनी जिलाके एकटा विजय श्री टुन्ना जीके नाम सेहो आबै छै। और हमरा साथमे मधु चल बता दिए बीचमे मिथिलाञ्चल ते मिथिलाञ्चल हमर शुद्ध छलै छलै ओ अपवित्र भऽ रहल यऽ। ते भोजपुरीमे होइ छलै चिन्ता, हम अहाँ भोजपुरी तऽ भविष्कार करै छलियै, ओ भोजपुरी हमर मिथिलाञ्चलमे आबि गेलै आओर आइ तक होइ छै उहे वीडियो बना लै छथिन। ते मुँहमे गारि आबै छै ओ बाजि कऽ मिथिलाञ्चलके खराब कऽ रहल छी। हमरा साथ मिथिलाके क्रान्तिकारी युवा साथी विजय श्री टुन्ना जी छथि। सबसँ पहिने स्वागत करै छी अपने। धन्यवाद, अहूँके बहुत बहुत धन्यवाद आओर अहाँके तमाम श्रोताके नमस्कार, जय मिथिला। विजय भाई, पहिल बात हमर ये रहत और पहिल क्वेश्चन ई रहत कि मिथिलाञ्चलमे एखन सोशल मीडिया सब चलबै छै, एहिमे बच्चा होइ, जवान या बूढ़ होइ, तऽ सोशल मीडिया पर आइ दिन अपन मिथिलाञ्चल जते युवा या युवती छथिन ते अश्लीलता परसि रहल छथिन खुलेआम। हुनकर माय बाप हुनका नहि देखै छथि ओ वीडियो, या दर्शकके मिथिलाञ्चलके दर्शक छथिन ओ वीडियो नहि देखै छथिन? देखियौ, खूब देखै छथिन, लेकिन कतहु ने कतहु नहि कहि पबै छथिन अपन बच्चाके, तऽ ई हुनकर माय बापोके गलती छनि आओर हुनका सबके ई बात ज्ञात हेबाक चाही। हम बार बार सब वीडियोके माध्यमसँ कहलहुँ हेँ आओर काल्हि जे वीडियो बनेने रही ओहू ओहूमे ई बात कहल गेलै कि भोजपुरीके धरती नहि छै, ई मिथिलाके धरती छै। एतऽ कला पेन्टिंगमे दर्शायल जाइ छै, ने कि नाचि गाबि कऽ। एतऽके कला संस्कृति नाचऽ गाबऽवला नहि ने छै यौ, एतऽ पढ़ऽ लिखऽवला संस्कृति छै। एतऽ मधुबनी पेन्टिंग जे जग जगमे मशहूर छै। हमर सबके मिथिलाके की पहचान छै? पग पग पोखरि, माछ मछा मखान, ई थिक मिथिलाके पहचान। आँय, आ एतऽ अहाँ नृत्य कऽ रहल छी, अश्लील नङ्ग धड़ङ्ग प्रदर्शन कऽ रहल छी। की साबित करऽ चाहै छी अहाँ? की दऽ दैए अहाँके फेसबुक? फेसबुक तऽ किछो नहि दै छै, लेकिन तऽ दर्शक लाइक कमेन्ट दै छथिन, ओहो तऽ मनोबल बढ़ा रहल छै। ओ आदमी तऽ आओर अश्लीलता परसू आइ हाफ पैंटमे छी तऽ काल्हि किछु आओर पहिर कऽ नाचू। देखियौ, हुनका सबके केओ कहैवला नहि छलथि हेँ। आइ माहौल बदलि गेल छै। देखियौ आइके स्थिति की छै। तमाम क्रिएटर जे अश्लीलता फैलबै छलथि हेँ, ओ कतहु ने कतहु घर देख लेलखिन। हुनका पता छै जे भाय जनता जागि गेल छौ आओर जे देखै छौ सएह विरोधमे भऽ जेतै। देखियौ ने, 95% कमेन्टमे ओकरा माय बहिने गरियेने रहै छै। तऽ भाय, तोरा की फायदा होइ छौ एहन वीडियो बना कऽ? कैला बनबै छै? कैला संस्कारके गिरेने जाइ छै रे भाय? ई कवि विद्यापतिके धरती छै, मंडन मिश्र, अयाची, लोरिक, सलेश, दीना बद्रीके धरती छै। एतऽ एकसँ एक विद्वान भेलै जे अपना दम पर पूरा विश्वमे अपन पहचान रखलकै। तू की पहचान जतबऽ चाहै छी रे गाली गलौज कऽ कऽ अपनामे? ई रानी बेटखौकीके मंच छै की? की बुझाइए तुन्ना भाइ, ते मिथिलाञ्चल हमर शुद्ध छलै आओर ते हम अहाँ कहै छलियै सबसँ मधुर भाषामे मिथिलाञ्चल एतै यऽ आओर आदमी सब एतऽ शुद्ध बाजै छथिन मैथिली आओर ओ भोजपुरी आबि रहल छै तेना प्रभावित हमरा मिथिलाञ्चलके कऽ रहल छै। की बुझाइए, मिथिलाञ्चल भोजपुरीके ज्यादा ऊपर नहि ने उठि जेतै? सवाले नहि उठै छै। जाबे दम दम जिन्दा रहबै, जाबे जान रहतै, माँ मिथिला लेल हमेशा समर्पण रहतै। आओर मिथिला मैथिलीके खिलाफ आओर मिथिला मैथिलीमे अश्लीलता जे फैलेतै, ओकरा निश्चित रूपसँ दौड़ा दौड़ा कऽ मारबै। आओर ई आभासी दुनिआँसँ निकलि कऽ ओ जमीनपर आबो आओर देखो जे जमीनपर जे लोग मिथिलाके तरक्की करऽके लेल संघर्ष केने छै, ओकरा तू एक सेकंडमे धूमिल नहि कऽ सकै छिही। तोहर ई ताकत नहि छौ जे एक सेकंडमे तू आबि कऽ ओकर तमाम मेहनतके पानिमे मिला दही, ओकर तमाम मेहनतके तू मिट्टीमे मिलाबऽके काज। आइ रौ, तू जहन चिन्तित छिही तू जहन चिन्ता छौ, तोरा कॉलेजमे प्रोफेसर नहि छौ, कॉलेजमे लाइब्रेरीमे किताब नहि छौ, कॉलेजमे भवन नहि छौ, आओर बाढ़ि बिजली रौदी संकटसँ हमेशा घिरल रहै छै, ओतऽ वीडियो बनेबही से दिमाग नहि काज कऽ रहलौ हँ। आँय, चीनी मिल बन्द छौ, पेपर मिल बन्द छौ, जूट मिल बन्द छौ। रे बेहया, बेशरम, बेहुदा, तोरा सबके ई तरीका नहि, ई तोरा सरकारके बतेबही से नहि होइ छौ। खाली नाच करै छै, ढोरीमे दही चूड़ा खियाबै छै। ई बताउ, ई लड़का 12 ज्योतिर्लिंग घुमि कऽ आयल छलै, ओ एकरा की मान सम्मान छलै? लोकके महादेवके नजरियासँ लोक एकरा देखै छलै। एकरा एते नीचता करक चाही कि? एते नीचता पर एकरा उतरक चाही कि? ई अपना आपके की साबित करै छै? सेलिब्रिटी छी तू मिथिलाके? तोरा कोन तरीकासँ भेजल गेल रहौ ज्योतिर्लिंग से तू बिसरि गेलही? तू तमाम लोकके त्याग समर्पणके एक क्षणमे झटकासँ उखाड़ि कऽ फेक देलही। तू कथी बुझै छी तू अपना आपके बड़का अथी? तऽ ज्योतिर्लिंग भेजै लए अहाँ तोहरे कोन तरीकासँ भेजल गेलै? अहाँ सबके सामने के बात छै ने भाई। तऽ बात छै भाई, हमहूँ सब देखै, लेकिन एकटा बात हमरा इहो कहू, आइ रातिमे ओ टूटल साइकिलसँ ओ विदा भेल छलैए, लोक ओकरा सहयोग कऽ कऽ रेंजर देलकै। लोकके, माननीय ललित भैयाके बहुत बहुत आभारी रहब जे बहुते बेर हम देखलियै जे मैथिलके आगाँ आबि कऽ मदद करै छथिन। ओ कोनो जाति धर्म नहि देखै छथिन, तऽ हुनका तहे दिलसँ फेरसँ धन्यवाद। लेकिन भैया, अहाँके पैसा निरर्थक चलि गेल। ई बेहुदा, बेशर्म एक कनिक लाइक व्यूज पाबऽके चक्करमे तमाम प्रतिष्ठा, तमाम मिथिलाके धोबऽके काज ई केलक हँ। लेकिन एकटा बात आओर कहू, आइ तऽ एते ओ लड़का छलखिन तऽ चलि गेलखिन साइकिल तऽ दोसर आदमी असलियतमे जेथिन तऽ हुनका आदमी मदद करतै? नहि। नहि ने करतै? नहि नहि, सवाले नहि उठै छै। अरे, अहाँ सब बच्चामे सुनने हेबै, एक बेर कहि देलकै, गोपी खेतमे काज करै छलै, भेड़िया आया, भेड़िया आया। ओ एलै, ओकर बाप सब देखलकै, समाज ओतऽ किछु नहि एलै। सचमे जहिया भेड़िया एलै तहिया समाज नहि गेलै। तऽ एकरा सङ्गे सएह हेतै। ई तमाम आगाँके लोक जे धार्मिक भावनामे अपन आस्था रखै छथि, धर्ममे अपन आस्था रखै छथि, ओ नौजवानके ठेस पहुँचेलकै। जे नौजवान अपना कन्हा पर काँवर उठा कऽ, जल उठा कऽ एतऽसँ बाबाके दरबारमे जाइ छै, डाक बमके माध्यमसँ, पैदल माध्यमसँ, साइकिलके माध्यमसँ, ओ तमाम युवाके ई मनसाके ठेस पहुँचाबऽके काज केलक हँ। सुनना भाइ, आब राजनीतियो बात भऽ जाय। अहाँ एतऽ नेतो छी आओर छात्र हितमे हमेशा बात करै छी, चाहे मिथिलाके बात होइ, चाहे अन्य बात होइ, लेकिन छात्र हित अहाँ लेल सर्वोप्रथम रहै छै। तऽ मिथिला राज्यके बार बार धरना दऽ रहल छियै आओर मिथिला राज्य लए विभिन्न दिल्लियो जाम भेल छलै, दिल्लियोमे धरना भेलै, लेकिन मिथिला राज्य ततऽ विलुप्त भऽ जाइ छै। देखियौ, एतऽके जे सांसद छथिन हमर हमर मिथिलाके, एतहिके नहि, चाहे ओ अररियाके होइ, कटिहारके होइ, बेगूसरायके होइ, पूर्णियाके होइ, सहरसाके होइ, सुपौलके होइ, सीतामढ़ीके होइ, शिवहरके होइ, पूर्वी चम्पारणके होइ, मुजफ्फरपुरके होइ, मधुबनीके होइ, दरभङ्गाके होइ, तमामके तमाम हिजरा छथि। अरे भाइ, ओ अपन पार्टीके अलावा मुँहे नहि खुलै छै ओकर। अरे, बाजो ने संसदमे कहियो। अहाँ सब सुनने हेबै, लोरियाके विधायक रहै विनय तिवारी, ओकरा एकटा पुल नहि बनलै तऽ ओ कपड़े नहि पहिने सदनमे। आ ई सब पाग दुपट्टा लऽ कऽ जाइ छथिन, हम फल्लाँ जी मैथिलीमे शपथ लै छी। रे, तू मैथिलीमे शपथ लऽ कऽ कथी चाहै छी करऽ? कथी तू हमरा उद्धार करै छै? एहिबेर बजटमे तोहर मुँह नहि खुललौ। कोइ सरकारके ई नसीहत नहि देलकै जे हमरा ओतऽ चीनी मिल बन्द अइ, हमर उद्योग धन्धाके रिवाइवल करू आबि कऽ। नहि, बोध गयामे खुलि गेलै, पार्क कॉरिडोरके उद्धार भऽ गेलै, हमर गिरजा माइके स्थान अहिना खाली रहि गेलै। हमर पुनौरा धामके की भेलै? आ ओतऽ गया सर्किटके विकास भऽ रहल अइ, नालन्दामे बड़का बड़का यूनिवर्सिटीमे तगमा लागि रहलैए। बात ई नहि छै, बात ई छै जे मगध आओर मिथिलाके जे बाँटैके साजिश एतऽके सत्ता कऽ रहलैए, एकरा हमसभ उखाड़ि कऽ फेकबै समय जे लोग। तऽ ई हमर राजनेता नहि बुझै छथिन कि हमर मिथिलाके तोड़ि रहल यऽ। मिथिलामे तेना बजटपर अहाँ बात ली तऽ मिथिलामे बजटमे एहिबेर किछो नहि मिललैए। बड्ड मिललै तऽ एकटा रोड देलकैए पूर्णिया, पटना से पूर्णिया। भेटबो नहि करतै। ओ देलक 1100 करोड़ देलक, आ ओ बाढ़ि ताढ़ि आयत तऽ ओहिमे ओ अहाँके किछु भेट जायत। ओ नहि, हँ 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 आओर ओकरा अलावा ओकरा चीनी मिल बन्द छै से नहि सुझाइ दै छै, हाई डैमके निर्माण हेतै से नहि ओकरा पता छै। विशेष राज्यके दर्जामे तमाम बिहारके उलझा कऽ हमरो मिथिलाके लोकके उपछि उपछि कऽ वोट देने रहथिन, उपछि उपछि कऽ। विशेष राज्यके दर्जा मिल जाय। हँ, अरे किछो मिल जाय। अरे, कहाँ मिललै एम्स? कहाँ मिललै सेंट्रल यूनिवर्सिटी? कहाँ छै हमर I T park? कहाँ हमर उद्योग धन्धाके रिवाइवल? आओर तऽ आओर खेतीके अधिकार जे आधारित कृषि योग्य हमर भूमि छै, तकर रोड मैप कहिया तैयार हेतै? कहिया तैयार हेतै? एहि सबपर के बजतै? हमरा सबके कहिया केन्द्रीय विश्वविद्यालय भेटतै भाय? हमसब कहिया जामिया मिलिया दिल्ली, जे एन यू के सपना देखबै एतऽ मिथिलामे? लाखो छात्र एक यूनिवर्सिटीमे पढ़ै लेल आइयो, आजादीके अमृत महोत्सव, देश अमृत कालमे जी रहल छै, तैयो एक छतके नीचा लाखो छात्र पढ़ि रहलैए एल एन एम यू मे। हमरा सबके सेंट्रल यूनिवर्सिटी नहि दऽ रहलैए। सेंट्रल यूनिवर्सिटी मिल जायत तऽ मिथिलाञ्चल के लेबर तऽ ना दिल्ली बम्बई जेथिन कमाइ लए। ई तऽ ओ भाइ नेता सोचै ई छथिन। तऽ भाइ सरकारके समस्या छै ने, ई तऽ आमो जनताके सोचक चाही जे भाइ एकटा छतमे पढ़ि रहल अइ हमर बच्चा, हम बच्चाके दिल्लीमे एडमिशन करबै छी ताहिमे लाखो रुपैआ लगै छै आ हमरा एतऽ फ्रीमे हेतै ताहिपर कोनो चिन्ता नहि छै। नहि, तोरणा ताल तऽ अहूँ देखने छियै, बढ़िआँ देखने छियै। तोरणा तालमे तऽ हमर मजदूर तऽ हाल भेलै दिल्ली तऽ आबैमे, पटना तऽ आबैमे बहुत मजदूर ओम्हरे रस्तेमे रहि गेलथिन, नहि आबि पेलथिन। हम पहिले कहलहुँ हेँ जे हर बजटमे ककरो किछु ने किछु भेटै छै। आइ देखियौ गुजरातके बड़का बेहतर डेवलपमेन्टके लेल फल्लाँके देखियौ कतेक डेवलपमेन्ट भऽ गेलै। हमरा सबके की भेटै छै? एकटा जननायक एक्सप्रेस जे जयनगरसँ लुधियाना, जयनगरसँ दिल्ली, जयनगरसँ बेंगलोर, जयनगरसँ चेन्नई, इएह चलै छै। आओर ओहिमे मजदूर भरि भरिकऽ मजदूरी करै लए लैट्रिन वाला सीट पर सुति कऽ जाइ छै। हँ हँ, मजबूर छै, कहलहुँ ने मजबूर छै एतऽके मजदूर, मजदूर छै। नीति आयोग साफ साफ मोटका अक्षरमे लिखने छै कि 20 लाख मिथिलाके लोग जे गङ्गाके एहि पार रहै छी, जिलो गिना देलहुँ अहाँके, सस्ता मजदूरके जरिया छै, सस्ता मजदूरी करै लए जाइ छी ओतऽ। तऽ मिथिला तऽ आदमी मजदूरिए करै लए बनलै कि कोनो कुर्सियो पर बैसै लए बनल छै? बैसै छै कुर्सीपर लेकिन ओकरा अवगत नहि छै, कहाँ बजै छै ओ, कहाँ ओकर समर्पण गेलै, कहाँ एतऽके ओ दुःख दर्दमे शामिल भेलै, कहाँ हमरा सबके कहियो विकासके लेल ओ संसद भवनमे गुजलकै। एखन संसद भवनमे किया भेजै छियनि आदमी? ते मिथिलाके विकास हिनका नजरि नहि पड़ै छै, ते मिथिला बारेमे नहि सोचै छथिन, हुनका संसदमे भेजैवला तऽ हमहीँ अहाँ छियै ने। देखियौ, लोक नहि बुझि रहलखिन हँ, लेकिन जहिया लोक बुझथिन सुपड़ा साफ भऽ जेतै एकर सबके। आओर कनि हमसभ रोडपर से भटकि गेल छलहुँ, दोसर रोडपर आयल छलहुँ, एखन दोसर रोडपर आबि गेल छलहुँ। आओर बात करी फेर अश्लीलतापर तऽ मिथिलाञ्चलमे एहन गायक छथिन जे अश्लील गीत गाबै छथिन, एहन क्रिएटर छथिन जे अश्लील वीडियो बनबै छथिन। जाइत जाइत हुनका की सन्देश देबनि? जाइत जाइत इएह कहब जे अहाँके जे बात होइ छै ताहिमे बात हेबक चाही, आँय सएह हेबाक चाही या माथ हेबाक चाही। पीठ पीछा तऽ जंग लड़नाइ आसान छै, सामनेसँ जे बाजि सकी से औकात हेबाक चाही। हमसभ सामनेसँ बजलहुँ हेँ, आउ मिलू मिलू हमरासँ। आओर दू लाइन कहऽ चाहब, को प्रतिघात मेरा तभी तुम मुझ पर आघात करना, हाँ जो पराजय का अगर सोचा हो तो रण की शुरुआत नहीं करना। जी, बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। बता दी हमरा साथ विजय त्री हमरा बता दी हमरा साथ विजय श्री तुन्ना जी छलाह आओर हिनकासँ विशेष बातचीत केलहुँ। अहाँ सब जानबे केलियै मिथिलाञ्चलमे जे हमर मिथिला छलै, मिथिलाञ्चल कोनो सबे नहि छै, मिथिला कहियौ ते हमर मिथिलामे अश्लीलताके आइ दिन भोजपुरियोके गलत भऽ रहलै। तेहन भोजपुरीमे अश्लीलता तऽ एक तरहसँ बन्द भऽ रहल छै, लेकिन ओ अश्लीलता मिथिलामे आबि गेलैए। तहन कोनो गाँवमे बाजा बाजै छै कोनो टोला मोहल्लामे तऽ हम अहाँ परिवार लऽ कऽ नहि ओतऽ जा सकै छी, एहन एहन गीत बजबै छथिन। से हमर मिथिलाञ्चलके गायक छथिन, हुनको हिदायत मिलैके चाही आओर हुनको सूचना मिलैके चाही कि अश्लील गीत नहि गाउ। आओर जे क्रिएटर अश्लील वीडियो बनबै छी हुनको सूचना दै छी, अश्लील वीडियो नहि बनाउ, अहाँ वीडियो बहुत कंटेंट छै, मिथिलाके विकासपर वीडियो बनाउ, मिथिलाके जे कल्चर संस्कृति छै ओ देखाबियौ दूर दूर आदमीके, बहुत आदमी लाइक देत, फॉलो देत, लेकिन एक मिनट लए लाइक आओर वीडियो आओर सस्तामे वायरल होइ लए अहाँ ई अश्लीलता फैला रहल छियै तऽ अहाँके परिवार तऽ बचि जायत या अहाँके परिवार बिथरि जायत, लेकिन साथ साथ अहाँ दोसरो परिवार माय बहिनके बिगाड़ि रहल छियै। धन्यवाद।